नहि बनबैके छै हम तऽ खाना नहि बनेलियै एतेक काम रहै छै जे की करियै। का कहला भैया हो विक्रम भैया आ भौजी है। की भेल बौआ के नहि छथिन? अरे भौजी पैसा लाए लिए हम बुझलियै, दुकान के उधारी कते भऽ गेल है से तऽ अहूँके पता होत। आँय हँ ई दऽ देत। ये कनी मनी रहे तब ने 7-8 हजार रुपया भऽ गेल बुझलियै। ये बौआ की कहबै हँ। नहि बचै छै बुझलहुँ। आब देखहक। एक तऽ ई टुनकी वाला जे छै ओकरा लग काम जे करै छै हँ। टुनकी वाला लगमे से ओ पैसा नहि दै छै एते टाइम जे बात हमरा सुनाबै छै तऽ हम मानि लेब? आब नहि कोइ पाइ दै है तऽ हम ओकरा भरोसे हम रुकब भौजी? अरे आँय? दऽ देब पैसा, अहाँके पैसा लऽ कऽ भागि थोड़े ने जायब। ये भागे वाला बात नहि, जब अहाँके जेना उधारी दै छी तऽ हमहूँ कतहु से उधारिये लाबै छियै। तें तऽ हमरो दुआरे अगलो नहि दऽ देनाइ रहल है। बन्द कऽ देलियै, फेर ओकरा से लै छियै। हाँ तऽ नहि तऽ बबुआ उधारी दोकान लेते चलियौ छै। ओकरा नगदी उ आर अहाँके उधारी दै वाला है ये हमरा लै पट्टी नहि पर आबै छियै छी। तऽ के दै छै? एखन ओकरे दोकान से खाइ छियै बुझलहुँ। हाँ। आब जहिया तऽ पैसा जब हेतै दोकान तहिया चेंज दऽ गेलियै ने देबै। तऽ पैसा पूरा सधा दियौ। हाँ तऽ दऽ अहाँ दियौ। की करतै जखन अहाँ देनाइ बन्द कऽ देलियै सामान तऽ की करतियै? ये तऽ कते दिन कते दिन एगो बात तऽ आँय? छै ने जे घरमे बैसल छै काम नहि करै छै, काम तऽ करिते छी। तऽ काम हाँ? करे हम तऽ नहि कहियो लेकिन देखै छी काम करे जेना तेना ढहनाइत रहै है जल्दी अहाँके जल्दी। नहि तक नहि देखै छियै अहाँके हाँ। देखै के जेतै काम पर मे। अगर की 7 हजार 8 हजार रुपैआ उधारी यऽ ताहिके हाँ। लेल अहाँ एतेक अथी करै ई छी? 7 हजार अहाँके मामूली बुझाइया? दऽ देब काल्हि पैसा हम गेल ठीक छलियै छै हम ने? जहाँ थक हम खरीदै छियै ओकरा लग 1000 कमि गेलै, जबकि ओकरा से हमरा लेन देन चलते रहै से नहि देलक। हँ तऽ दऽ देखियै। देब हम, अहाँ पैसा लऽ कऽ कम भागि केना नहि बुझियै? जायब, भागि नहि जायब आओर पैसा भौजी लऽ कऽ। अहेँके नहि हमरा लग है गाँवमे हमर 2-3 लाख छिटायल है एनाहिते। तऽ दऽ देब बुझलियै? पैसा बुझलहुँ, की करबै हम तऽ कहै छलहुँ ई सब बात। खाय बेरमे खा खा लै है, पैसा दे बेरमे कुछ से कुछ बहाना बनबैत रहै सब तेहने। तऽ मतलब सभक अहाँ एलहुँ हमरा सुनाबै के की लेल? कहू? हँ सुनाबै वला बात जे अभी अहाँ सएह करियै। आ हमरा घर मे हम एक से सब चुटकी नहि भौजी चाउर- बुझाउ, हमरा पैसा आनि के दिअ घर से लाउ चाहे जहाँ से लाउ। हम कतऽ से पैसा आनि हम कऽ नहि देब? चाहब। पैसा नहि छै। कथी नहि छै? पैसा हमरा नहि छै। पैसा चाही। पैसा जो रहितै तखन हमरा शौक छल जे हम कर्जा लऽ कऽ हम बैसल तऽ रहितहुँ। की चाहै छी रोज रोज अहाँके हम अगला घर आउ? तऽ कहै छी अहाँ ज्यादा पैसा वाला यौ? हाँ ये पैसा वाला कोन बात है? आ, पैसा आइ जे कहे अहाँके लोग पैसा- हाथ के मैल आ है सुनू, लक्ष्मी है आबे है सब जाय है। दिन अहींके दोकान से सामान नगद आ उधार लै छलहुँ। हाँ। हँ जे आइ पैसा नहि छलै हमरा तेँ ने घरमे एक चुटकी चाउर नहि छलै, अहाँ से गेल सामान आनैके लेल तऽ अहाँ बन्द कऽ देलियै। हँ उचिते ने, आ एको उचिते बेर ने ई बन्द सोचलियै जे नगद उधार हमरा दोकान से चलै छै हम केना नहि देबै सामान? हँ। हँ तऽ 6 महीना से खाइ छलियै आ खाइत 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 ककरो मन आ जाए। हमरा शौक एक बात कहू, अहीं कहियौ उचित बात, ककरो शौक रहै छै केओ ककरो उधारी लऽ कऽ कर्जा लऽ कऽ बैसल रहतै से? तऽ हमरो हमरा शौक नहि है। छै। हमहूँ चाहै छियै कि जकरा जकरा उधारी देने छी ओ दिया पैसा। एक भौजी एक बात बताओ, सबके उधारिये देने घुरबै तऽ हमर तऽ दुकाने मिल हँ जायत। दऽ देब पैसा बुझलहुँ, पैसा अहाँके मिल जायत। कहिया आ मिलत? कहिया मिलत? अरे काम तऽ करिते छै, कोनो ई तऽ छै नहि जे घरमे बैसल हमरा छै। 1 महीना अहाँके जे है भैया मिलल रहै। एक कथी तऽ नाम ई है? काम करै छै विक्रम पैसा भैया। नहि बढ़ाबै छै बुझलहुँ, 7 हजार रुपैआ से की होतै? हँ की होतै से दऽ देब ओहिमे हम। तऽ हम नहि कहब कि ओकरा कहियो बढ़ाबे। दू दू तीन तीन हजार महीना के ने हर महीना कऽ कऽ हम दू चारि नहीं महीना से नहीं चलत, हमरा पैसा पूरा एक मुठे दिया कि हम कहीं से सामान ला दी। एके मुठे रहतै तखन हमर खून लेब? हँ खून बेच कऽ दियौ अहाँके? खून बेचै छी अहाँ बड़का। तखन की करब से? देखियौ भौजी, प्रेम से अखन कहै छी, आइ तऽ हम बुझाइ अहाँके अगना पहिले बेर एबे केली, कहाँ दूर हमर कनिया आयल रहै 20-25 दिन पहिले। हँ तऽ एनाहिते कहाँ सब मैधी ओ मिल कऽ हमरा उपराग दिअ ने 7 हजार अरे तऽ हमरा रुपैआ, छुट्टी नहि रहते ओकरा कहने रहे, ओकरो कहाँ दूर एनाहिते मलम पट्टी देले कि हँ तऽ पठा हमरो दे दिन देना कऽ एहने दे। नहि रहतै बुझलहुँ ने, हमरो दिन नीक हेतै। आ सबके टोलेके दिन लोकके नीके ने है आ सबके सबके काम दिन होइ नीके होइए, बुझलियै ने? बुझलहुँ, केओ अपने आइके पहिने नहि निमहै छी। तऽ सएह बुझियौ तऽ सबके एक दूसरे के लग है ने। हँ सब एक दूसरे के मदद तऽ करे। हम तऽ बुझै छियै लेकिन अहाँ नहि ने बुझै छियै। आब कते आइ अहाँ बुझी? दोकान खोलने छियै तेँ ने अहाँ लग हम जाइ छी सामान आनै लए यौ। आब नहि जाइ हँ? छी, आब नहि जाइ छी हमरा अहाँ बन्द दोकान कऽ देलियै तऽ किया हाँ, जायब? नहि देखै जायब। छह? हेयौ हम तऽ अपने सोचै छियै जे अहाँके पैसा केना दऽ देतियै हाँ। आ नगदो हम ककरो आओर से लैतहुँ, अहाँके दोकाने नहि देखियौ भौजी, जैतहुँ बुझलहुँ। उधारिये हरदम खेबै नगदो बीच बीच मे रहबै तऽ हमरा नीक लगतै। तऽ ककरा लै से छियै? छलै? लै तऽ छलियै अहीं से नगद ने। लै छलियै अखन हमरा पैसा से। नहि छलै तऽ ओ नहि है, नहि तऽ अखन अहाँ सब ज्यादा बहस करू तऽ लोक की कहतै, कहलू कि ककरो अगना घर जाके ओकरा हम मौगिया के आब गाड़ी हम की देतै। दै छियै? हमरा गारि पढ़ब अहाँ हमरा? गाड़ी हाँ? पढ़े वाला बात नहि धमकी दऽ रहल छी। फसबै वाला बात करै छी। फंसबै वाला- खाली सब काम करवा लै है। आब अहाँके अगना घर आबि गेल, अहाँके उचित बनाके हाँ। गारि पढ़ब। आइयो एकर पैसा अहाँ किया नहि दै छियै से कहू? अहाँके एतेक दिन से हम कहै छी पैसा दियौ, पैसा पैसा दियौ। लाउ भैया, हाँ? पैसे लाइ आयल ई रहियै। पैसा दुआरे हमरा गारि पढ़ब अंगना मे आबि कऽ? ऐ, गारि हाँ? पढ़लियै ने, गारि पढ़लियै गारि ने। नहि पढ़लहुँ हँ तऽ देखै छह? हाँ? ई हमरा की सब ने कहलक हँ पैसा दुआरे 7 हजार 8 हजार रुपैआ सात दुआरे? हजार आठ हाँ? हजार रुपया लऽ कऽ हम जे छै चलि जेबै। तोरा हम बुड़बक नजर आबै छियै कि हम गाड़ी देबै, गाड़ी देबै? की सब ने कहलक हँ ई हमरा? ओ कटलक हँ कुछ नहि, हम कहलियै हमर उधारी खाइ छी तऽ हमर पैसा दऽ दिअ। आप नगद सुनलियै हमरा बबुआ दुकान से खा तू। ओ ककरो नहि, अहाँ नहि देलियै। के की कहलकै? करबै? के कहलकै? भौजिए कहै कि हँ, तऽ अहाँ नहि नहि दैलियै अहाँ तऽ की खतियै ने, भूखले रहितहुँ, हम भूखले मरि जैतहुँ हम दुनू प्राणी। है, शांत रहू ना अहाँ। हम तऽ शान्ते छी। शांत, सब शांते है भैया। देखी, हाँ। काम तऽ हमरा हमेशा काम करिए रहल छी हम, हाँ। बुझलियै? अब कोनो कोनो मालिक पैसा नहि दऽ रहल छै। तऽ ओ जकर हमर जकर जिम्मा है। हाँ। जकर जकर उधार लेने छलै, किछु के हम चुका देलियै हैं, तऽ तोर पैसा लऽ तऽ कऽ सएह बुझ, किछु के चुकेला, हमर जे 6 महीना से खाइ छल, हमरा चला एको रुपैआ। हँ, तऽ अहाँके पैसा से महल बनि लेबै, पैसा लऽ कऽ महल भागि जेबै। बान्हि लेबै। बुझलहुँ? 2 महीना के समय दऽ दे हमरा, हम तऽ 2 अयौ, महीना एतेक नहि घमंड नहि नहि करू, 2 बुझलहुँ? महीना नहि हो, पता चलल कि तू पूरा पैसा पचा देबह। एते घम, हाँ, हम सब अरे, पचा घमंड देबै, कथी? बुझलहुँ? कथी बड़ घमंड? घमंड भऽ गेल हम सब अहाँके। पचौआ आदमी छी। पचौआ नहि छह तऽ एनाहिते 6 महीना से रखने छह। 6,000 7,000 रुपया तोहर जे छै लऽ कऽ मरि जेबौ हम। आ 6 चल, 7,000 के खून आठ निकालि लिअ, हजार ठीक छै तीन ने? सौ रुपया है। हाँ, तऽ हमर आठ दुनू हजार प्राणी के ने हाँ। खून निकालि कऽ बेच लिअ, अइ, बड़ और खून मिल खून के जायत। जे छै, हमरो शांत खून रहू, रहै छी। शांत खून रहू। बेचै छी। हम शान्त छी हम, पाँच सबटा सात हम हजार करै रुपया ला छी। खून बेचै छल। हाँ? तू जन बुझै छी, 8,300 रुपया छौ ने, हैं? भैया देखा। कहलियौ तऽ तोरा हम अपना छ, गाँव घर के छ, कहियो गेलियै अगला में? नहि। हाँ? बेगर एन्ने एतऽ ठाढ़ छी। है तऽ आइए एलै ने, आइ मजबूर मजबूर कऽ देली तब ने एलियै। हाँ, तऽ हम बात कहाँ कहि रहल ई छी? मनसा तऽ सुनै नहि यऽ हमर बात, ई टुनटुना है। से खाली नहि तऽ अथी नहि। देखा एक भैया, साथ खाली मजबूरी ओकरा सबके काम हम मानै छोड़ि छियै। देली। कतौ काम करै छल, लेट सेट दैत होता, टाइम पर कोई ककरो नहि दैत रहल। अरे, क्या टा हमर रखने जेना छी हम ही देखा टाइम से ले नहि देलक, ओनाहिते सबके होइ है, लेकिन आब बहुते दिन भेला, पैसा दता। हाँ, यो दऽ देत पैसा, कहलियौ बुझलहुँ तऽ तोरा ने? 2 महीना 1.5 महीना के समय दऽ दे तोरा, हम 1.5 महीना से पहिले तोरा हम मान पैसा लिअ, लेकिन एके बेर हमरा इएह नहि बात दैके है हम ने, कहलियै जे तऽ अहाँके जे 5 पैसा दिन यऽ, 5 दिन 10 दिन में हमरा कम से कम 2-3 हजार रुपया ताबे चलाबऽ हँ, तऽ पड़त। इएह बात कहलियै, अहाँके 2 बात महीना करै 3 छी। महीना, अहाँके 2-2 हजार 3-3 हजार रुपया दोकान पर ए, खर्चा सधा देब। ओते टाइम नहि देबै। पहिले हमरा की सब 10 दिन में कुछ पैसा दऽ दऽ आ बाकी रखे चल। आओर कहै छै हमरे लग आब सामान तमान अगर लै छह तऽ नहि जायब अपना अहाँके लेकिन दोकान पर, नहि चलो जायब। तऽ चलि जायब दुनिया के दोकान पर, नहि जायब अहाँके। कतौ जा, लेकिन नहि हमर जायब पैसा हम पूरा दऽ के जा, बुझलियै कि नहि? ड्रामा।